रो तोरी के ई वो हार लगौने है केला रो देखै छै जाकऽ आर बड़ी डेंजर हार लगौने है कथी एहिमे भऽ रहल है देखिए कनी रे कथी के वो हार है रे आय के रे छोड़ ना हम कोई छी कि ने ई वो हार कथी के लागल से कह न कनी पहिले हो तोरा वो हार नजर आवे हाँ तो वो हार नहीं लागल है, ई वो हारे न है हे वो हार नहीं है विश्वकर्मा पूजा है ना तो विश्वकर्मा पूजा के मंदिर बनौने छै सजा कऽ आय विश्वकर्मा पूजा के मंदिर बनौने छै मूर्ति लाबि कऽ बैठौने छै आइ दऽ कऽ नाचि कऽ देखा दै छियौ ऊपर आबै छियौ अरे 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 अरे, ओहि ओहि देखा ने ओहि देखा आय आय की भेलो ओहि दऽ कऽ चलि गेलियै आ तोरा ओहि दऽ कऽ नहि भेलक आबल ए तऽ चलि गेलियै रे, कथी लए तू सब एना करै छै अइ कह कथी के ओहार लागल है रे कथी के ओहार लागल है से तू एकरा समझौली केला नहि जे विश्वकर्मा पूजा है देखै छी मंडप सजाओल है से सब है कि ओहार लागल है आ ई ई ई ई सब जे लागल है ई सब कुछो के प्रोग्राम है की पूरा बढ़िया से सजल उजल भुक भुक या बोलो बड़े ह आय ई दाढ़ी वाला बाबा के केला बैठौने छ हमरा गांव में ई सब बड़का बड़का दाढ़ी वाला बाबा सब घूमैत रहे कहाँ कोई जे है से ओकरा अपना घर में बैठबे है आय ओ भैया ई बकलेल तऽ नहि है रे एकरा माथा नहीं है तोरा गाम में जो बाबाजी घूमत रहे ओ दाढ़ी वाला सब हो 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 सएह बाबाजी तोरा ई नजर अबे हो भाई तो ओनाहिते दाढ़ी है तब ओनाहिते नहीं ये विश्वकर्मा बाबा विश्वकर्मा बाबा हाँ ई विश्वकर्मा बाबा है बुझले एकर पूजा होइ है एकर पूजा होइ है दाढ़ी वाला बाबा के हाँ रे दाढ़ी वाला बाबा के एकर पूजा होइ है साल में जते साल अबे हो कि ने 17 तारीख जो तो 17 तारीख हाँ, हाँ। तो 17 ही तारीख के एकर पूजा होइ है तऽ 17 तारीख के जते दाढ़ी वाला बाबा सब घूमैत रहे सबके पकड़ के आनि लेबै हे, साफे पकड़े लगै छै सबके पकड़ के आनि लेतै तऽ जेना तू लोग से तेना हमहूँ बैठा देबै ई तऽ विश्वकर्मा बाबा है ई पूजा जे करे है तऽ कैला करे है से तऽ पूछबे नहि कर जे पूजा कैला करे है लोग बुझबही तब ना हो ताय हो ई हथौड़ी केला रखने है हाथ में हो ई हथौड़ी हथौड़ी कपार ठोकै ले हे फुटि जायत कपार तोरा सन सन के कपार ठोकतै ने तऽ ठीक भऽ जेतै रे हथौड़ी जे रखने है हँ कैला से कैला रखने है से हम बतबै छियौ भगवान जानै छी ने भगवान के तऽ नाम बुझै छी हँ हँ सुनने छियै भगवान भगवान तऽ भगवान जे जते हो भगवान के घर में खिड़की या केबाड़ी जे लगबै है कि ने वही हथौड़ी लगब अही हथौड़ी लगा हाँ भगवान के घर में तऽ ई दऽ दही ओकरा हथौड़ी लगाया दऽ नहि दै है इएह बाबा लगबै है आ इएह बाबा लगौने है ओ तऽ हमरो घर में छल दू चारि गो केवाड़ी लगबै के भऽ जेतै रे तोरा घर में लगबऽ के छलौ तोरा घर में भगवान जेतौ भगवान जेतौ केबाड़ी लगबऽ आखिरी तू नहि कहलक इएह हथौड़ी लऽ कऽ लगौने है माथा चटने है कहै छी भगवान के घर में लगबै है ई संसार जते बड़का हौ ने दुनिया हाँ जते बड़का दुनिया है हाँ। एहि दुनिया में एक नंबर इंजीनियर है विश्वकर्मे बाबा इंजीनियर हाँ हमर मोटरसाइकिल खराब भऽ गेलै ठीक कऽ देतै रे आ मोटर चढ़ै छै ककर देन है ओकरे देन है ने जे चढ़ै छै ई बाबा जे तोरा पर खुश रहतौ तऽ तोहर मोटरसाइकिल चलतौ आ ई बाबा जे कहूँ खुश नहि रहलो तऽ पंचर भऽ जेतौ रस्ते में अति अभिमान नहि कर कुछ अकिल सीख तऽ खुश केना होइ है बाबा हाँ ई बाबा खुश केना होइ है देखै छियै सेब देने छियै केला देने छियै ओ जते फल देखै छी पाँच रंग के से देने छियै नारियल है फूल है मोली है दीप जरै है जा सुन तऽ नाराज है तोरा सब बुझाइया बाबा सबटा ओनाहिते के धयल है कहाँ खेलकऽ तऽ नहि तऽ ई बताबो तऽ ई सब कथी लए देने छह तऽ सेब केरा नारियल कैला ओकरा चढ़ै है ने तै लए चढ़ै है हाँ भोग लगै है भोग लगे भोग के मतलब की भेलै हे भोजन केना है भोजन केना है ओकर कहाँ? स्वाद पबै है स्वाद तऽ कहाँ कुछ खेने है बाबा ओनाहिते धयल है सब कुछ खेने हमरा है, दक्का तोरा बुनिया खेने खा गेल। हो। सब कुछ खेने है आई खेने हो तोरा आहो एगो बात पूछियो। की? तऽ ई दाढ़ी वाला बाबा के तऽ बाबुओ माय हेतै कि नहि? हाँ रे, तऽ बाऊ माय नहि है, एकर बाउए माय के है। कतऽ है एकर बाऊ माय? तऽ एकर बाऊ माय कतऽ है? ये है है एकरा बाऊ माय के ना जानै छी? हम देखने तऽ नहि छी कहियो, तऽ नाम केना जानबै? हाँ, एकरा बाबुओ है आ माइयो है। एकरा बाऊ के ना है वासुदेव, बुझले? आ माय के ना है अगरसी। भगवान है ई विश्वकर्मा बाबा, बाबाजी थोड़ी है। ओ भगवान है? हाँ, भगवान है। गोर लाग। माफ करहो बाबा विश्वकर्मा, जे भी हम कहलिए के गलती उलती माफ कर, हमरा से गलती भऽ गेल। सुन, करण के कुंडल जे हो कान में पहनने से हो यहाँ बाबा बनौने है। ओतने नहीं, विष्णु भगवान के सुदर्शन चक्कर जे हो से हो यहाँ बनौने है। ओतने नहीं, भोला बाबा के जे त्रिशूल देखे छी से हो यहाँ भगवान बनौने है। बस कर, बस कर। मतलब पूरा दुनिया में जते कुछ है सबटा इनकर देन है? हाँ। हाँ, सोना के जे लंका रह से हो यहाँ बनौने रहे। आ कृष्ण भगवान के द्वारकाधीश जे है से हो यहाँ बनौने रहे। यानी दुनिया में जते सामान वस्तु देखे छी ना, से हिनकरे बनौल है। बुझ गेलिए, बुझ गेलिए, बुझलिए। तोरो बनौने हो, हमरो बनौने है आ तोरा भैयो के बनौने हो, सएह ने हौ? जो इंजीनियर जे कहलियो, इंजीनियर लोहा लकड़ के जे आइटम बने है ना, सेहा बनौने है। सुन। यानी मोटरसाइकिल, हाँ। हाँ। ट्रैक्टर, हाँ। कार, हाँ। जीप, हाँ। साइकिल, हाँ। हवाई जहाज। हाँ। सब यहाँ बनौने है। आ नहीं ना, नाम जते के नाम लेबही से। आ पानि में चले है नाव से? हाँ। लोहा देने है। आ बड़का बड़का रेल, रेल, रेल। हाँ, वो हो। पिलासो बनौने है? हाँ, पेचकसो बनौने है। छोलियो बनौने है, छोलिया जो तरकारी ला रहे है। यानी दुनिया में जते कुछ है सब हिनकरे बनौला है। हाँ, हे भगवान जो विमान पर नहीं रहे हो उड़ैत भगवान, हाँ हाँ ओहो इएह भगवान बनौने है विश्वकर्मा बाबा। आ बुझ गेलियै, हमरा पूजा भऽ गेल। हँ। पूजा भऽ गेल है। आ कनि प्रसादी लाउ, प्रसादी लाउ। एकरा कनि प्रसादी दही, कनि प्रसादी दही एकरा। ला। कनि आर दही ना। प्रसादी दे लिया। कनि आर दही ना। कहै छी सबटा बनौने हेतै, इहो बनौने हेतै भगवाने ना, दही ना। नहीं तऽ प्रसादी होइ है, ठोंठ से कहूँ नीचा गेलै पेट भरऽ वाला है, मीठ लागि गेलै, प्रसादी भऽ गेलै। बड़ मीठ हो। हाँ, भगवान के प्रसादी है तऽ मीठ नहि हेतै? आहो बाबा, ई दाढ़ी वाला बाबा के पूजा कैला करै छ? कै बेर कहै छियौ, विश्वकर्मा भगवान है ई। विश्वकर्मा बाबा कहै तो दाढ़ी वाला, दाढ़ी वाला घोषणे छै। पूजा कैला करे है? हाँ। से पूछै छी? हाँ, पूजा कैला करै है? देखी, विश्वकर्मा बाबा के पूजा हर साल में 17 तारीख के होइ है। एहि दुआरे कि 17 ही तारीख के विश्वकर्मा बाबा के जन्म भेल है। ओ। ताहि लए एकर पूजा केलासँ की होइ है, तोरा जे कारोबार हौ ने, जेना साइकिले के दोकान करै छी, ट्रैक्टरे के करै छी, ट्रैक्टरे रखने छी, करै छी ने, तऽ एकर जे पूजा करबही विश्वकर्मा पूजा दिन, तऽ ओहिमे उन्नति हेतौ, वृद्धि हेतौ, रुपैआ बढ़तौ। यानी विश्वकर्मा बाबा के जन्मदिन भेलै? हाँ। ओ। जतेक कारखाना सब हो, हाँ, हाँ। एही दिन ओकर उद्घाटन करे है लोग। तऽ जन्मदिन मनबऽ पड़तै। एकरा पूजा केलासँ बुझली ने, बेसी रुपैआ औतौ, धन बढ़तौ। या तऽ हमहूँ अगला साल से अपना ये जन्मदिन मनेबै बाबा विश्वकर्मा के की? हाँ, विश्वकर्मा पूजा। हाँ, विश्वकर्मा पूजा करबै। हाँ, ने गाड़ी खराब हेतौ, ने ट्रैक्टर खराब हेतौ, कुछ ने खराब हेतौ। आहो बाबा, दू दू गो दाढ़ी वाला बाबा के एके बेर बैठा देबै तऽ नहि हेतै? दूटा दाढ़ी वाला के बैठा दै छी। एके गो के? हाँ, अगला बेर से बुझलियै ने, विश्वकर्मा पूजा दिन 17 तारीख के हाँ, हाँ। मूर्ति लबी है। एनाहिते के बना ली है। देखै छियै हम जे बनौने छियै? हाँ हाँ। एनाहिते के बना ली है, मूर्ति बैठा दी है। आ देखै छियै डीजे ओहो रखने छियै, सब चीज छियै रखने। आ खूब नीक से बाजा बजा कऽ आ तब पूजा करियै। अच्छा ठीक है, तऽ अगला साल जे है हमरा यह बाबा विश्वकर्मा के पूजा करबै। प्रसादी खाइ लए चलि अबिहे। हाँ, अबू। वहाँ चलि अबिहे। ठीक ठीक। ठीक है। हाँ। हाँ, प्रसादी खाइ ले चल अभी। आ गाम में जते बनल हेतै ने मूर्ति, हाँ, हाँ। तकरो ये जाके प्रसादी खा ली है, यस। मांगि ली है। 4-5 आदमी ओए जाके खेलिए या। हाँ। छठा नंबर में तोरा ये छल, अखन और जाके खेबे। 5 आदमी खा लेलिए। हाँ। अच्छा जो जो देखी कह। हमारे बाते नहीं बुझै छै। ई बकलेलहा के लेकिन एकटा तऽ चीज भेलै ने रौ, अपना ओहिठाम जे एलै आ पूजा केने छलियै, ई जे देखलकै या तऽ ज्ञान तऽ बढ़लै कि ने? हाँ। अगिला बेर से तऽ ओहो करतै। हाँ। बुझले? आब एना कर, देखी टाइमो बेसी भेल जाइ है आ भसानो के टाइम भऽ गेलै। हाँ। आ मूर्ति के भसबहु पड़तौ। चल आब गाड़ी के जोगाड़ लगा। ठीक है, चलो। चल चल।